कह ओना के कहलियै य कि ये दियादनी सब सवेरे आयब तैयार भऽ के नहा सोना के जल्दी खोंच भोरा जाय के छै। लेकिन देखै छह हम नहा सोना के तैयार भऽ गेल, लेकिन ई सब आलसी इंसान अखन तक नहि एलै हन। कखन जेबै? मंदिर में भीड़ रहै, खोंच भोरा कखन जेबै? आँय, नवरात्रि के समय चल रहल, खोंच भोरा के दिन में और भीड़ रहै रे। ए, की करै छी रे बौआ? देखी ना मैं आगे काते भोका गेले हमरा गाली में, ओकरे ठोकै छी। ओकरा ठोकै के निकाले है, उल्टे काम कर छै तू। ओकरा ठोक के अंदर घुसा दै छी। अरे बाहर निकाले है। उठ उठ पहिले, उठ उठ। की भेलौ? एगो काम करने कनी। कथी? कनी हमरा ना दुर्गा मंदिर जाके खोज भरे ले माता रानी के, बुझलिए? हाँ। कनी जो ना ओ लछतपुर चाची ने, हां हां, बमपुर वाली चाची, हां, ओका दुनू गोटे के जो ना कई दिन से ए चाची हमर मम्मी इंतजार करे, जल्दी जाइए ना। तो मेला में जेबी दुर्गा माता के खोज भरे ले? खोज भर का तकर बाद मेला देख के त ओइबै। तो हमहु जेबौ। हां हां। अच्छा ठीक छै, चलिए जो जो दुनू गोटे के बजे नहीं आ पहिले। अच्छा ठीक छै, हम अखन ते फूल छीन जाइ छै गाली के स्टार्ट क के आ फूल छीन कहि देबै ओकरा। जल्दी जो जल्दी, कहि हमर मम्मी तैयार है, जल्दी चलिए रे तो चल जा। बुझ आय एगो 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 ना एगो ओकरा बोलबै वाला चाहबे करी। एक नंबर के है के देखै छै कनि देर इंतजार करै छै, नहीं तो चलि जेबै हम। भाग गे दाइ, गे दाइ, पबनी त्योहार के दिन में एते काम काज हो जाय है, अगना घर कर, बर्तन बासन कर, करते करते आदमी थाक जाइ है। चौरा पटियाल दीदी कहने छलै है हमरा जे चल हम खोंच भरेला। देखी हाली हाली काम काज ओरियबै तबे ने जेबै खोंच भरेला, लेट हो जेतै। एहि बारा खोंच भरि लेल सबेरे सकाल तऽ नीक रहै ना, तऽ एते भीड़ लागि जाइ है मंदिर पर तऽ जियाक नहि रहै है खोंच भरे। ये ले चतुरपुर वाली चाची। हाँ ये बा कहलहुँ हमर my कुछ कहनियो छल। हाँ कहने छलै खोंच भरे चलेला। हे तऽ कखन जेबै खोंच भरे ले? ये बौआ हमर my तैयार भऽ गेलै, अहाँ सब आते अखन तक बर्तन नहि धोइ छियै। अब की कहू, अगना घर करते करते ई बेर हो गेलै, बर्तन धो लै छियै तऽ चलै छी हाले नहा। जल्दी कल कल की जब छोड़ देला जल्दी कल के आबै ले तैयार भऽ। अच्छा ठीक है ठीक है, हाले दूगो बर्तन धो लै छी। हमरा जाइ के या बमपुर वाली चाची के ओतऽ कहै ले। अच्छा ठीक है जाउ, हम तऽ जाइ छी। ठीक है ठीक है। देखी एते लेट भए गेलै, अपना बेटा के भेजले रहलखिन, हाली हाली बर्तन धो लै छियै आ चलि जेबै हम। छोड़ू ना हमरा, अरे अहाँ के कहै छी ना भरि नवरात्र हमरा से दूर रहल करू। अरे पूजा पाठ करै छियै, खोंच भरेला जाय के हमरा। और अरे पूजा पाठ बाद में करना, पहले मुझे प्यार करने दो। अरे दूर हटू ना। देखिए अखनी हमको प्यार करने दीजिए, काहे कि प्यार का अखनी जो है ज्वार उठा हुआ है हमको, मुझे कि नहीं। केना अहाँ के समझाओ, केना समझाओ? चाची ये चाची चाचा की कोले चला बिछौना पर? हाँ बिछौना पर हम लोग अथी खेल रहे थे। कथी? क्या होता है चोरबा नुकैया, चोरबा नुकैया। हमरे तो ठीक है, चोरबा नुकैया होए जीजी कोना होए कंदुआ चलन के किए ना होए। अच्छा तू पूजा करे ला नहीं जेबै दुर्गा स्थान? यो बौआ जैतियै त, लेकिन हमरा फेर नहाय सोनाय पड़त। फेर नहाय सोनाय पड़त? हां। किया किया की भेल छी? ओछान पर बौआ, हां, मूसा मर गेल छलै, ओछान गंदा भ गेलै, ओहि दुआरे कहै नहाय पड़तै। केते ता पूछा छलै ये चाची, केते ता पूछा छलै? नहीं कहना इसको, नहीं कहना। अरे हम पागल छी, बच्चा के पूरा गांव में सुराह कर देगा। एक नंबर के क्षेत्र बच्चा है। अरे चाची केते ता मुचा छलै कहियो ना कहियो। छोड़ू ना। ए केते ता मुचा छलै? ए उ ने बचे तो उधर इधर की शर्मा मूसा कते गो होय? केते ता? एगो छोटका मूसा होय, एगो बड़का मूसा होय। त उहे ने कह जा केते ता मूसा छलै, एते ता छलै कि एते ता छलै? एक बित्ता वाला मूसा छलै। अले तोली बहिनी ए हो तब त भौंका छन के मुंह एते मूसा के। हां आ एना एना करे त मुंह के। हां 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 करे छला ना, आ मुंह छलै ओकरा मुंह पर। जे हम अपने सनकल छी, आ बच्चो के किया सनका रहल छी? से बात है। हां ओ त काइटो ले त माला हाथ नै ओकरा मानलिए ने चाची? हां मारले छलै तब ने हम उठा के ओकरा फेंक देलियै। फेंक देलियै? हां केते है? अरे छोड़ू ना बौआ, छोड़ू ना। अरे उ सब बात नहीं है। की भेला? मैं बात संस्कार नहीं तोरा सिखेलकौ की? एकाएकी घर में किया तू घुस गेलही? ही हमरा कोई एकाएकी, हम त चाची के बजबै ले आयल छलियै। खोइचा भरे नहीं जेबै चाची? हां यो खोइचा भरे ला जतियै र, ए जे छुट्टी जदी मार लेत तन तोरा परेशान परेशान क के धो दैया, परेशान क दैया। केना के ये चाची, केना के? उहे उहे परेशानी के मतलब भेलै कि कहलियै तरुआ तैर दिया, तरकारी बना दिया, कचौड़ी छानि दिया, उहे कहलिए तंग करे से बात है खेला मानबै नहीं ई कत से टोपी मंगेला को आय जी बड़का बड़का टोपी आ आय ई अतः से ले लंदन से लंदन से लंदन जे हाँ, हमर मौसा भेज देलक हन। तोल मौसा लंदन में रहा छे लंदन में रही ना ओ बा ये चाची ये खाली चल चलो आ खाली जेबे ना खोजा भले हमर मैं तैयार है हां हां जेबे ना खोजा भले कहली अहाँ जाओ घर हाँ। हम नहा सोना के तैयार होके आबै छी हाँ हाँ हमहूँ तैयारे छी का हां तू तैयार छा ही तू जबा हाँ हां त हमहूँ जेबै चले छाते आइयो ई ड्रेस एक डोरिया किया ना? पैंट पहिर के जेबै की भऽ गेलै हैं? की भऽ गेलै लोग मेला ठेला जाए है तो शर्ट पैंट अच्छा से तैयारी होके जाए है ना ये चाची जल्दी चल तैयार बो काम हम जखने मेला में ढीलम ढीला पेर के मेला जाइ छी के तऽ हमही तऽ पहुँच दायाँ जाएब। बायाँ सब ठीक रहै है का हम चल चले बार यहाँ पेर के जेबै मेला देखे बाबा जो जो मम्मी के बैला के लागा ठीक है ठीक है हमरा के तमीज नाम के चीज नहीं है हैं बेरी बेरी समझावत रहै छी कि दिन देखार ई सब नहीं करल करो मन से समझ जाए बुझा ये छोड़बो कखनी गेलै बजबला से अखन तक एलै हन कोई बात नहीं चल जाइ छी अपने चल जाइ छी अपन अबैत रहतै ग जा आइ रे हाँ म्या। कते टाइम लगा देलही य की कहै छै बे कोई नहीं तैयार छलो कोई नहीं तैयार छलै नहीं। की करै छलै रे ले छतल पुल वाली बलतन माजे छले बुझा बुझली हां आ बम्मा पुल वाली चाची की कहले छले से पता छौ की रे चाचा आ चाची मिलके मुछा मारे छले बिस्तर पर मूसा मारे छलै हाँ बिस्तर पर हाँ बिस्तर पर कोन मूसा चल जाइ छै ये कहाँ छला एते ता छले गई एक बीच के मुछा हाँ हमरा कहल के चाचा गैया के निर्लजा निर्लजी केहन है बुझो त बच्चा के केहन बात कहि देलकै बुझो घरी सब बात छोड़ हाँ। छोड़ दे ओकरा कोनी से संग कर लेबे कहली बेटा रे हाँ सोना हाँ। बाबू हाँ। हम कनी खोज भरने आबै छियै तू अंगने में रह घर दुआर सब खुलले छै किया अले चली के तू बल चला कम बल बुल बकने गे कोई ना। जब के गेलू मेला देखैला सबका हम कहैला आ हमले तू छात के अपने जबी तू बाबू देखे ने हमर है घर के सुने छोड़ के चल जब हां ना। हम बेटा ला फुकना ले देबे बैलून गुब्बारा हम अपने जब लेबे हम हम अपने टमटम आनि देबै नहीं, हम किरान आनि देबै नहीं हम अपने चलेबे बाबू ने हमर जो आनि देबै ना बेटा। हम जब चल। चल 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 कोले हाथ ले ना हम लो लियो ला चल इहन भ गेलै छोरा ई चल देखै छी तैयार भेल होतै त संग कर बनी त चल जेबै अकेले दुनू में बेटा चल हाँ चल सही में आ आ ई ओ ओ ओ मेरा दिल ना तोड़ो अरे रूठ के ना जाओ मेरी जान अरे पास मेरी आओ मेरी जान अरे मैं अंगूठा छाप बरना पढ़ना लिखना जानू ना आ आ ई हाय देखी अच्छा देखी अतै झिझरी खेल लिअ यो केहन छियै अहाँ दुनू प्राणी के कनिको मन नहि भरे अहाँ ये बाबा बुढ़वाली झगड़ा पट्टी वाली। अहाँ तऽ कहली कि खोज पर हमहूँ जा बहिनी हमरा संग करब तब की कर रहल छियै मेला के तैयारी करै छलियै गम्या में माथा पर कथी पहिरने हाय हाय गदैया कथी पहिरने छियै? गदैया टोपी टोपी है हाँ हमर कन्या- लंदन से मौसा भेज देलक हन ई टोपी कन्या के गंजी पहिर के टोपी करे कि कनिया वाला गंजी पहिर ले ले पहिरने टोपी नीके। पहिर ले छिया की कहै छी बहिन ये अच्छा, केतनो लगै है। समझाबै छै त नहीं समझत रहै जहिया जहिया छुट्टी मारत तहिया तहिया हमरा परेशान परेशान कऽ के धऽ दैया आइए अरे बाबा वाले हमर बेटा के की कहलिए गया हमर बेटा कहै छल चाचा चाची बोले ओतना के मुँह पकड़े छलै ये बहिन की कहै छी ई छुट्टी जे दिन मारत तै दिन तऽ बुझियौ भोर से लेके साँझ तक हमरा परेशान परेशान कऽ दे ओहे दुनू प्राणी के सुते देख लेलकै ताहि दुआरे कहै दूर जा ना कन कटा वहाँ अरे हमर बेटा के बिगाड़ के धऽ देब अहाँ। अहाँके बेटा तऽ बड़ा कोकैट है बहुत कोकैट है एक नंबर चाचा हो छिना कहलिया की भेलौ रे उ मुछा जे पकड़ के मारला हाक हाँ। उ मुछा केहन छलै कलिकबा छलै कि उजला ओ अखनी तक तू बिसरली हन नहि आँय? नहीं हम नहीं बिचलिए का का बात ओतै खत्म भऽ गेलै आँय? कलिकबा छलै कि उजला छलै कहि दै छै कहि दै छै ये। करिकबा छलै करिकबा बाप रे गदैया के देख केहन बेसर माह में घर वाला है ये तोर की कहै छी है बबुआ दुनू प्राणी- जेबै कि नहि दुनू प्राणी खोज पड़े हाँ हाँ, पूरा तैयार छी का लो बहिन झोरा भरा लो। जे तो चलू तऽ हम सब निकल हाँ, चल अच्छा ठीक छै चल एकरा सबके रोमांस से छुट्टी होते तब नहीं तो कतौ जते पर सब बुझ सबके सब खोज भर के आयल होते अपना सब ओतऽ घुरियाइत छी अखन तक हम कहली गजरा लगले छी त अहाँ कहली चलू चलू सब न लगाबे दीदी अरे तो उ मोछा के फेकला कि नहीं घर छे बुझियौ देखियौ चल बुआ चल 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 चलू देर भऽ रहल सुन यै, आब की भेल हमरा भूख बड़ जोर लागि गेल का भूख कनि लागल। खा लै छी का तकर बाद हे चलब। भगवान लोकसा के आदत बहुत खराब है कखन तऽ कते भूख लागल कखन तऽ कते कुछ कखन तऽ कते कुछ यौ बौआ खालियन तक नहि यहाँ में लागल छली ताहि दुआरे खेनाइ बिसरि गेलियै यौ आँय। पहिले पूजा पाठ माता रानी के कर लेबै तकर बाद ने कुछ खेबै खा दिया खा दिया तकर बाद पूजा पाठ करके ओने कोई नाश्ता कर ले चना पट्टी वाली कनी खा दियो त चल। हां देखो घर के जे खाना छोड़ के जाके चाहिए नहीं त जे दिक्कत हो आब एक मिनट में घर जा खेबै। बाप रे केकरा चक्कर में आबि के फंस गेली के दैया गे। जल्दी ला तू की त कहै बैठ ना बैठ ना। हम जे सोर सिंगार कर छलियै त चौरा पटेली बिन बिन कर चलू ना घिसिया कर हमर सब पछागना में पड़ले हो। ला जल्दी ये नहीं छी भौजी सब बैसल है का। जल्दी जल्दी खा लो धाई धाई जल्दी जल्दी खाओ। बुझियो कन के दलिए ज्यादा को देतियै ना। अरे ई पहले खाओ ना चलो ना मेला ठेला में कथि खाब जब पेट घरे से पेट भर के जबै तब मेला में कथि मुंह ताके ला जबै। जल्दी खाओ जल्दी। रखियो गदैया गे ये पेट में राक्षस घुस गेलै की जान गेलै ये। आइए लोग पूजा पाठ करे त भोर भिन से जाहे नहा सोना के बिना खैले आई भर पेट हुइर के तकर बाद जेतै। ऐसे देखियो खोंच भरे के टाइमो खत्म भेल जाय छी। लोग सवेरे सकल है एकरा सबके चक्कर में पड़ के लोग पेराई गेलै। कमे ना चचा खा आओ मुछा माला हाकता तू नहेला कि नहीं? ओ नहीं नहल के पपियावा तखनी से वह बात खाया खाना में ओ आय हो त मुछा के केने फेकलाक माइल के। ये बौआ अहाँ बच्चा छी कि बच्चा के झड़ छी एगो बात के तखन से घोसले है घोसले मूसा आटा के छले मार के फेंक देलिए छप्पर पर। बियाह होतौ ना तब पता लगता मूसा केरा कोई आ मुसनी ककरा कोई। ओ छे बात है बियाह के बाद हम त देखा लिया गहूं पत चुप नहीं के मैं गहूं पतबे ला गेल छले एते का मूसा बिल में से निकालल छले। नाम के बियाह ना अरे भाग ले भाई। हां बुझो बौआ यौ हलिए खोइ चल ना भरे है त मुंह नै दुखाय है चलू ना जल्दी। अब हम बचल है लियो देखै छियै कहे कि आ रहल है बुझियो त पहिले से नहीं खा पी के तैयारी नहीं करे जखन बंद होए तखन ई फूको रोके ला जाइए। जल्दी जाओ खाओ जल्दी खाओ जल्दी उ सब बैठल है। अरे बौआ एना करू अहाँ सब खा पी के आब हम सब चलै छी चल दिया ना कहिए ना ना अपन घर में कहीं खिया पिया के आब। खा ले खा ले खा ले जल्दी खाओ नहीं हो ना तो हम चल जाए छोड़ छाड़ के माथा के भूकल ले है। चल चल आओ पाछे छे बे करते नहीं नहीं सब आदमी साथ अहाँ सब पीछे आब। अरे रुक रुक आओ ना हम जब चले बल अकेले नहीं नीक लागत ताबे बल है छी। अरे सब गोटा मेला साथे जेबे देखे ना त नीक लागत रहै है त अहाँ सब खा पी के जाओ हां खा पी के जाय छियै दूध तो लेके चल चल ये रुक नहीं है ये रुको नहीं है जल्दी आओ जल्दी आओ जल्दी। तुम्हारी बात छी। अरे छोड़ो ना कोई चोर नहीं घुसता है आओ ना चल हो जाती है जल्दी चल जल्दी चल। पेट जरा पेट है कि खेत दिया आदमी केहन है के यार ओते कहू लेट के लागल लोग सब ओही से कोनो मेला ठेला में ओकरा साथे नहीं जाय नहीं साथे मन करैत रह जाय हो गेल एको लाती छलम विचार नहीं होई। आब वो दौड़ के निकल के देखलियै हां रुको ना और घर में रह छी 4 घंटे ये आ चार छुपा आरो खा लेते तब निकल छी। केना सब भागल जाय छलियै ये अकेले हमरा दुनू प्राणी छोड़ के आ मुछा मारला के नहेबो नहीं आ मुछा मारला के त नहेबो नहीं केलकै। तोरा मार के चोटा बना देबो हम। ये तू नहा ना 3 बेर का हां चलू जल्दी लेट होय खोज तोज भरे के है खोज तोज भरे के उठ के हम जाई अपने अथी कहै छी के पाद लखे गे के पाद लखे ओ चाचा तोर आ ये अहाँ पाद लिए ये अहाँ के माथा ठीक ना चाचा खेलिए बचल नहीं अहाँ के गिना रहल छी ना एने सुनै छी हम सब असे महका रहल छी हां रात रात का खाना जे खेलिए से दिन में झड़ा नहीं ना फिर लिए हां अखनी जे खेलिए त ठेल रहलै हन छी त एना धना धना पातै या दीदी ये जब जा उल्टी हो जाते एते मुंह के हमला बुझाए मुछा तल के आ उया के खा गेल छी के एते महकै यस हौ आई खोज पर जाय के या दस आसुद करे छी या ए हां बसर कोई रोकै है हाय अखनी जब बाढ़ आयल त कोई आदमी कतनो रोकते कतनो बड़का बांध बांध जेते त बांध के तोड़े दे का तेनाहिते ते हवा बसात हो यौ बौआ यौ माता रानी के खोइछा भर जाय छै सुध सुध जाय दिए ना हमरा सब के। ये दीदी ये एना करू के अपना चलू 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 इनका सब ये चला घुरे चल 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 पट्टी वाली कोन पाप लगल से एकरा सब जोड़े एकरा सब के संग क लेली खिना देकै सब जाके खोइचा भरेला मेला घुमेला ई सारा दुआ हमरा पेरले हमरा की कहै छी अहाँ? हां हां दुनू प्राणी आबैत रहब आराम आराम सब चलै छी की हां गई त पद बहिन साथे चलब सब आदमी चलू बाप रो गए गए घिना देलकै गए गदैया ये गए तोरा पटेल दीदी चलू अपना से बस के हो लोग पाद लकै बुझाता तोरा कैसे चोखा नहीं भूजल आय कच्चे जे चोखा में तू प्याज मिला के दीते हमरा। पेट में आग लागल छला कहाँ के दोष हमरा दै छै ना। हाँ, चलू। ये तो पट्टी वाली। की बात केन हो गया दिया तकर बाद जाब। हाँ के दिया। हां बाप रे चला का हैग मुतले आते हैग मुतले मेला में जाय छै पहिले। भैया बउआ एक तो एक तो पैते पैते घिना देली। पहले से हमरा सबके लेट के लिए खाना पीना खा पी के आइलू। हां हाँ। आय लेट पहले से भेला। अब अहाँ हो गब कि गार धोएब नहीं धोएब नहाएब नहीं नहाएब ई अहाँ सब के बोली अहाँ सब जानी कि एकरा छोड़ दै छै। ये रुकू ना ये हमहू चलब साथे। आई रुक तू कहां चल जेबही? गेलै ना तू मनसा। कहां जेबही का अब हमरा पहले हो गया दे तकर बाद तू जइहा बुझानी। बैठा रहता बैठा रहता मोटा पकड़। बाप रे, पेट जल्दी जाओ जल्दी जाओ। पेट हुलिया रहल हन। ओते बैठल रही ओते। के दैया के दैया ई मनसा मेला ठेला में खैते रहता आरो जेना बुझाय छेड़ते जाइते रह। आँय, दाल भात चोखा खलके त भर रास्ता पत्ते लगे। दिल धड़काता केहू के प्यार में। नमस्ते आंटी, क्या हाल समाचार है? आपको हम आंटी लग रहे हैं शकल सूरत से। अरे भाभी बोलिए ना भाभी। ओह, चश्मा पे दिख नहीं रहा था इसीलिए। दिख नहीं रहा था तो ओह। चश्मा उतार कर देखिए। कहाँ जाना है और किसका इंतजार कर रहे हैं क्या आप? कहते हैं हाँ। हमार जो दूल्हा है ना हाँ, हाँ। वो निकास बारी करने के लिए गए हैं इसीलिए हम यहाँ पर खाड़ हैं। ओ चलिएगा, हम मेला जा रहे हैं, मेला ठेला देख के मेला आइएगा। जा रहे हैं? हाँ, आप कहाँ जाना है आपको? हमको भी मेला ही जाना था। अरे तोरी के तो बैठिए ना, तो काहे इंतजार कर रहे हैं? के दैया ई कहे मेला घुमा देबै ई मनसा हगना पदना से तो नीक है स्मार्टो है। क्या सोच रहे हैं? चलिए ना, विलम्ब हो जाएगा तो मेला ठेला उठ हाँ, जाएगा। तो एगो बात सोच लीजिए, हम क्या मेला चीज? में जाएंगे तो हम बड़का झूला पर झूलेंगे। अरे झूलिएगा ना तो उसमें हम पजिया के आपको पकड़ लेंगे, डर नहीं लगेगा आपको। केहन बात बोल रहे हैं? जा जा जा। के दैया के दैया पकड़ियो के बैठबै झूला पर तो कोनो हमर मर्दावा देखतै नहीं देखते पकड़ के कोई बात नहीं। चलेगा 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 चलेगा? हाँ चलेगा। चलिए हाँ, चल। तभी छोड़ देंगे। बैठिए। चलू चलू जल्दी चलू एतऽ से निकलू फटाफट। आब झाड़ा फिरल भऽ गेल। डोरी के बान्हि लै छी। चलिए, अरे घबराते नहीं, घबराइए नहीं। अन्या सत भातरी मांगी। हे हे हे, अरे रहू बैठल हम जा रहल छी मेला घूमे। हे रुक नहीं या सत भातरी। बाप रे बाप, अछैत से आ तेकरा छोड़ के यरबा संगे चल गेलै का। आय बुझौ त सत भातरी सनम गे सत भातरी सनम गे सत भातरी सनम आवादा कसम सब बिसरि गेल गे सत भातरी सनम। केहन भऽ गेल कुकला से नहि जाय। आय कते भरोसा केने रहियै मौगी पर, लेकिन देखियौ भरोसा तोड़ि कऽ भागि गेलै। यौ सरकार, एहन होइ छै मेला ठेला में बुझलियै? दशहरा के समय में एहि तरह के बहुत बहुत कांड होइ छै का। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे मेला ठेला जाउ तऽ अपना कनिया के हाथ पकड़ने रहब करकरा कऽ। ई नहि कि धोखाधड़ी में छूटि जाय आ यहाँ के हाथ छोड़ि कऽ दोसरा के हाथ पर के चलि जाय। ताहि दुआरे निगरानी राखब दशहरा मेला में।